चल न। आबू न बाबू, आबू न, अंगने आबू न घर। पार्टनर यौ। हाँ। ए बाप रे बाप यौ, पार्टनर कते घर में घुस रहल हेबै? हाँ यौ। ए बाप रे, आबै छै गेलै बाप। बाप रे, कम से कम बुढ़ो हम कहै छियै। भाभी घरे में ना। बड़ गरम लगै छै एना बा। की करबै? बैठू बाबू, बैठू बैठू बैठू। मौसम आब कनि गरमाए गेलै मौसम ने। चेंज होइ छै। लेकिन पार्टनर अहाँके बाप रे बाप, तब कहै छै ने कोनो बात बेजाने बात। अथी हमरा रिस रहैए पार्टनर अहाँ पर, मेजमान सब जे छै अहाँ घर में जाके घुस रहल रहै छै। हे तेरी में खोजै छलियै कुछो कुछो, बाबू एलै तऽ ओकरा जहिया को नहि भेलै। घर में छै। भाभियो के बोला, गप करते बुढ़बा। कहि गेल। हाँ बाबू, चल एली का? ये भाई न, लड़ै तऽ लड़ै तऽ मन ठंडा भए गेल। बस। कहै छलियै जे कौलके टेम छै आबै के, तऽ की भेलो? आवे के कोई दिक्कत नहीं भेलो? दिक्कत नहि भेलो। ए बुढ़ारी मे लड़ै हैया। गाड़ी नहीं पकड़ल ही? गाड़ी जब हाथ दिए दिए तब सोहाय सोहाय कतेक जाइ छै, कहै छै दू खेपी तोरा खातिर हम रुकल आइ काल्हि रहब। भौजी बूढ़ सूढ़ के नहि गनै छै गाड़ियो वाला सब। नहि हो, मेन बात छै लगन। ई लगन छै, लड़की हाँ, हाँ। कन्या जते बियाह भेलै है, सब सोहाय सोहाय गाड़ी पर लए कऽ भागै छै। भागल। कतबो कुछो दै छै ये सोहाय दौड़ी जाइ छै। कथी सोहाय सोहाय जाइ की छै बाबू? कहबो, मन तऽ खराब भए गेल, खराब बाबू। भेल बे। कथी सोहाय सोहाय जाइ छै? गाड़ी, टेम्पू, रिक्शा से सब कहै छियै। हाँ, बूढ़ सूढ़ छै ने, नहि बोले पार्टनर, नहि रोकै छै गाड़ी। नहि हो, फूल रहै छै गाड़ी मे। बियाह शादी वाला बात। ए त ए त डॉग में बैठल छै ना। सिपाही छै आ जे। गप्पा यौ पार्टनर यौ। गपास्टिंग त भए रहल छै। कथी भेलै ये अहाँके? त उतर उतर के। कथी भेलै यौ? ये त जाउ ना। ने, जाउ ने नीचा जाउ ने। दीदी, बैसू ना। रोतर तऽ अहाँ कथी लेलियै ने माथा तऽ फेर? कथी लेलियै? ये त एलियै नेताजी के खोजे लए, नेताजी कहाँ छै से कहि के। कतऽ कोन नेता ये तऽ की करब? ओहे त नेता कहाँ छै? एतऽ तऽ खा लै छियै। अभी छोड़ि टोले टोले जे बहाना रहै छै से किया? पार्टनर कुछो करू, हम ना, कुछो ना। करै लेलियै, एहि लेलियै पार्टनर मारै बैठल। नहि नहि, मारै नहि कथी छै। करलियै? कतऽ मारै छै? पार्टनर ले लिए भेटल, कहलकै ससुराल जे बुझलियै। जते दुनू गोरा अहाँ गेल रहियै ससुराल। चोरी, हम कहलियै जाइ छी तब आब अहाँ लए जते चोरी हम। हँ, ताले चोरी जेतै हे बा। पार्टनर संग देखियौ ससुराल देखियौ जेबै। पार्टनर, देखियौ तऽ ई कोनो बात नहि। कहना रहियै काल्हि से मोह दाढ़ी कटेना रही। हँ, जाइ खाती। दै हे कपड़ा गे। तपड़ा हमर हमर नहि राखै छै। दुनू चल भाय बहिन चल के तऽ नहि जाइ छी। खाइ चल छै। देखियौ वाला बात ये पार्टनर। बेइज्जती वाला गप कोढ़ी वाला नहि तऽ। दुनू भाय ससुरारि बहिन वाला के बात पटरी बुझि ने नहि गेलियै खाइ यौ, छै। तू बच्चो भाय छै। बहिन नहि छै, घर वाला हमरा घरवाली ससुरारि के छियै। बात। घर वाला, घर वाला। हँ। मेजबान के पार्टनर भेल उ जनक। ए अहाँ बोलो से अहाँ अहाँ के दिमाग नहीं जा ए कथी, कथी? जाओ ना तऽ, जाओ ना, एक दुआर क्षण पर बोलो जाओ से ना। लगलियै अहाँ झोर नमाज हँ, कर। ई जाओ ना, भाई। पार्टनर नियम ना, हमर घर के काम ओहने पड़ले रहि जाइए। आब हमरा शादी बियाह में गेल छै तऽ केना करियै? एकरा शादी बियाह में हम नहि जाइए कोनो ठीक। एकर शादी बियाह कहिया भेलै? शादी बियाह के बाद ओते दिन तक रहै छै? बाप रे, हतो कला नहि अहाँके मारी, घर वाला पति परमेश्वर है। हम कहलियै बाबू दुनू भाय बहिन बाबू नहि मजाक करै छै, ओहिना मजाक करै। बाबू खुशी से मजाक होइ छै, दुनू टा के। बाबू, ये ना सुनत ना। कथी होइ छै, घर में जे काम पड़ल रहै छै तब जे टोल बान्हने फिरै छै तऽ पित लहरतै, ककरो नहि नहि, लहरतै? एको गलत काम बात नहि अहाँके करियौ। अहाँके कहू तऽ पहिले कतऽ जे छै सोचे टोल ककरा अंगना घर हम पार्टनर अंगना। अरे जेती कनि कना मोटर उखाड़ लेती दुनू गोड़ा, यथी कथी पार्टनर के ससुरारि जाइ छियै। सुन ले। ओ न भेलै तरीका। कहै एना छै, अहाँके हटबै फोन चलि कर देलियै तऽ आबै, कहलियै जाय पड़तै, तऽ हम कहलियै आब की जेबै तऽ चोरी। चल। रुक। की जेबै चोरी? की जेबै चोरी कोड़ी वाला रे? ए, रुकू नहि, चल, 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 दही। चल। नहि नहि, मारै नहि छै। बाबू, मारे नहि छै, मजाक। मारलक अखन मुलुकत। मजाक हम लोग दारू ऐ सब पीने कहै छै। हम लोग बाबू मजाक ओहिना होइत रहै। मजाक कहिना होइ छै अपना मे? चल, रुकू ना। मजाक कहिना होइ छै? चलू ने, मजाक कहिना होइ छै? चलू। नहि मारब, नहि मारियौ ने, नहि मारियौ ने। है तेरी के केहन केहन जर जानी जाइ से छै भए नहि जाइ छै। छै, हैं? जनरेटर बड़ी खराब छै बाबू। पार्टनर ने छियै हमर, एकोटा घर के काम नहि करै छै। भोरे से कतौ मर है, मेजबानी है, भोज है, काज है, कहल छै तैयो आ बिन कहल छै तैयो सुनिते सुनिते पहुँच जाइ छै। बाबू, बैठ, हम खाना लगबै। पहिनो मारै छलै। बियाह भेलै अभिये दे बैस ना ओकरो। गौ, खाना लगबै आ छियौ। शुरू कए देलकै। आ की कहतै छै? हाँ। व्यवहार नहि नीक छै। नहि छै तऽ हमरो आरके कहियो ने घर छोड़ि कऽ कतौ जाइ छै, आ उ रहै छै हर वक्त अड़ोसिए पड़ोसिए। तऽ शहर मे चलि आबै, गाम मे छुटै छै। चलू ने, घरे मे बैठब, पंखा देने छियै ने, ओहि पंखा मे बैठब, चलू ने। सामान जते हम लगे ने जते रहियै ने जे लोग तऽ ठीक देलकै, ओहि नटक पर जगहे नहि रहल ने तऽ आओर ने हम हाँ, जैतियै। से तऽ बुझलियै। दुइए टा एहिना बैठते, हम अथी ना होइ छै बेना। ना ना, आ पंखा की केलह? पंखा लगल छै, हमरो वाला रूम मे छै। भेलै, ठीके छै। जतेक देखै छी सुनै तऽ हमरा नीके बुझायल, संस्कार सब कुछ। गै माय सब, गै समधी कखनी चले गै? बज्जर खसो देखी, देखबो ने केलियै कखनी ए, एलै। कखनी एलियै? एखन तऽ आबिते छियै, कहलियै सबेरे अनैया ने हाथ मिलल। धर बजर खसो ए तोरी समझी मिलल के अहाँ के की होइए एने काम नहि करै छी हम अपने के सबके छियै? संस्कार तोरे माय छियै माय गे कतऽ चलि गेल रही गे कखनी एलौ ई रे भाई अखनी तऽ होइ छै आधा घंटा भेबो ने केलैए कहलियै की आब तऽ हमरा से जेठ ओहिठिना भौजाइ तौजाइ तऽ नहि छै आब। ओ हमर बस के बात नहि छै जे एहि सबके एहि सबके बीच के बात छियै हम नाना आबै छै कनि मौस तौस राख न पहिने बीचेमे लए कऽ चलि आबै आ, छी खाना नहि खेबी ए की कहै खाना छौ खेबै हमरा? सब की दिन कहै से छौ? खाना नहि खेबी ए, मुँह ना नहि। कान ए मुँह ना काना बीच गम ही दे माय ये माय दुनियामे की? हमर बाबू नीक समधि। छै नहि एहन समधी नहि चाही हमरा लबर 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 हाथ लबर गोर बड़े चमकै अखनो कते छोरी मरै छै हमर बाबू पर मतलब मोछ देख कऽ हम तऽ मोछ हमर तारीफ करै छै लोग अहीं सन लोग छै जे एक रत्ती बजते भुगते ई मुँह कान झापना कते दिना आ बेटी बेटियारा भेलै एबै जेबै हँसी मजाक या ने बैठू ने समधी एखन दुआरि पर गेलै हँ केना कऽ बैठबै समधी लग लोग बैठलै यऽ अरे तोरी कते गोरा बैठै छै या उठै छै नहि बाते न बुझै लए दऽ कहै छियै एक रत्ती जे हम अपना भाँज पर चढ़ेबै आ लाइने पर नहि आबै छै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर